रहल है घर घर देखियो दीदी, देखियो हमरा आरके घर, गरीब आदमी के पैसा बेगर अपनो घर बेगर अपनो बाल बच्चा हिलकै बिलकै छियै। देखियो आ तब जाके हमरा आरके लिए सरकार माने कुछ नहि गरीब के देतै। आ ई गरीबी आवाज है, ई गरीब के आवाज है, देख सकै छियै। देखियो तऽ पहिले घर में हम सहयोगी के कहबनि जे कनिक एथिन जे ई गरीब के घर है। अगर अहाँ विकास करऽ चाहै छी तऽ एहि के विकास करियौ, करियौ। तहन अहाँके हैत जे नहि अहाँ विकास के लिए बड़का बड़का आश्वासन पत्र आर वादा करै छियै, तऽ जतै विकास छै ओतै विकास करबै, तऽ ओ विकास कहाँ भेलै? एकटा ई गरीबी आवाज जे छै से एहि गरीबी आवाज के देखियौ, एहि गरीबी आवाज के बुलंद करियौ, एहि करियौ। गरीबी आवाज के पीठी पर अहाँ खड़ा रहियौ, खड़ा रहियौ। तखन अहाँके सफल हैत। सफल हैत। घरे घरे नल नहि लगल है? लगा ले, बजे पानि नहि दै। पानि नहि दै छै। आ कल तल सब नहि है? नहि, कुछो नहि, कुछो फिर नहि। अहाँ सबके पानि के तऽ बहुत दिक्कत बड़ होइत दिक्कत, दोसर दोसर अंगना से पानि आनै छी, भरै छी। आ ई जे झोपड़ी में जे ई पूरा इंडिया बदलि रहल छै, आ ई मधुबनी नगर परिषद जे पहिले शहरी छल, ओ अहाँ सबके प्रधानमंत्री आवास योजना नहि कुछ नहि, देलक? कुछ नहि देलक, कुछ नहि, कुछ नहि, कुछ नहि, कुछ आ नहि। शौचालय कतऽ जाइ छियै? शौचालय बाहर भीतर वएह गाछी में। नहि अहाँ सबके स्वागत करब आ नहि जय मिथिला कहब, एहि लए कि ई शब्द बाजैत अपना आप में शर्म लागैया, कियाकि अहाँ सबके स्वागत कोन आधार पर करू? कोनो एहन अमीर ज्यादा मोहल्ला में नहि छी जे अहाँ सबके हम स्वागत कहब। एकटा हम गरीब मोहल्ला में गरीब आदमी संग छी और एहि दृश्यसँ जे ई देखा रहल है अहाँ सबके स्क्रीन पर, एहिसँ अहाँ सबके पता चलि ही जायत जे कते गरीबी छै। आजके बता दी जे मधुबनी नगर निगम जे भेल है ओहिसँ पहिले नगर परिषद छलै, ओ नगर परिषदके वार्ड नंबर पहिले ई 2 छल, जे आब नगर निगम भेल है तऽ वार्ड नंबर 9 भेल है। वार्ड नंबर 9 भेलासँ पहिले हम पास्ट में जायब आ नगर परिषद के बात करब जे वार्ड नंबर 2 नगर परिषद के ई नजारा देख लियौ, जे एहि नजारा के बाद हम नगर निगम में हिनका सबसँ की समस्या पूछियै, की दुख हिनका सबसँ बुझियनि। हमरा खुद ने सुझाइए जे हिनका सबसँ या मोनमे कोनो एहन वर्ड नहि आबैए जे हिनका सबसँ हम की पूछियनि, एहि लए कि जखन नगर परिषदमे हिनकर सबके एहन विकास, हम हिनका सबके आगाँके विकास की सोचियनि। आओर तमाम नेता जे अखन नगर निगममे मेयर आ डिप्टी मेयर में खड़ा छथि, जे बड़का बड़का वादा करै छथि, बड़का बड़का साइन कयल पेपर अनै छथि आ हिनका सबके सपना देखबै छथिन जे हमरा अगर अहाँ सब अपन वोट देब तऽ अहाँके घर बना देब। लेकिन हम ओहिसँ पहिले पूछऽ चाहै छी जे नगर परिषद में जे चेयरमैन रहथिन, जे हिनका वार्ड के वार्ड पार्षद रहथिन, की हुनका प्रधानमंत्री आवास योजना नहि रहनि जे हिनका सबके दैतथिन? ई सब पानि हिनके सबके मुखसँ हम सुनब, लेकिन ओहिसँ संक्षिप्तमे बताबी जे ई सब पानि कतऽसँ पीबै छथि। अहाँ सब जखन सुनब तऽ अहूँ सबके अजगुत लागत जे मधुबनी नगर परिषदमे एहन एरिया छल जे आइ मिथिला तक न्यूज अहाँ समस्त नगर निगमवासी या समस्त व्यूअर के सामने ई जीवन अहाँ सबके सामने अनलहुँ हेँ जे एक तरफ मुख्यमंत्री जल जीवन हरियाली पर काज करै छथि आ एतऽ ने जल अछि ने जीवन अछि, तऽ जखन जल जीवन नहि तऽ हरियाली कतऽसँ आयत? आब विशेष हम हिनके सबसँ बात करै छी। की समस्या छै दादी? जे सब बोलली से सब कहबे करियै। की नाम की ये? की नाम की? समुद्री देवी। अहाँ सबके कोनो आवास योजना सब नहि? नहि, अहाँ कुछो सब नहि, पानि कुछो कतऽ से पीबै छी? पानो बगैर ललाइ छी, पानो नहि है। पानि नहि है? नहि, कलो नहि है। से पानि दै ही। ओ अखन आ ओहिसँ पहिले अखन ई दू टंकी दे छलै तऽ टंकी बंद हो गेलै। मुख्यमंत्री जल योजना नहि चलैया? नहि, घरे नहि। घरे नल नहि लगायल है? लगा ले, बजे पानि नहि दै ही। पानि नहि दै छै। आ नहि। कल तल सब नहि है? नहि, कुछो नहि, कुछो फिर नहि। अहाँ सबके पानि के तऽ बहुत दिक्कत बड़ होइत दिक्कत, दोसर दोसर अंगना से पानि आनै छी, भरै छी। आ ई जे झोपड़ी में जे ई पूरा इंडिया बदलि रहल छै, आ ई मधुबनी नगर परिषद जे पहिले शहरी छल, ओ अहाँ सबके प्रधानमंत्री आवास योजना नहि कुछ नहि, देलक? कुछ नहि देलक, कुछ नहि, कुछ नहि, कुछ नहि, कुछ आ नहि। शौचालय कतऽ जाइ छियै? शौचालय बाहर भीतर वएह गाछी में, ओ गाछो वृक्ष में जाय तऽ बोलै है, जकरा जमीन में जेतै से बोलै है, बोलै है, सब बोलै है, बस सब चीज के दिक्कत है, सब चीज के, हर चीज के, हर चीज। की कहलियै? घरो द्वार जे लोग बनेतै तऽ बाहर भीतर कतऽ जेतै? विकास कतऽ जेतै? हाँ, सब ओतऽ खाली प्लॉट जेतै तऽ ओतऽ तऽ लोग घर बनतै। तऽ कहाँ जेतै लोग? जहीं तहीं जाइ। शौचालय नहि बनल। नहि, नहि, नहि वृद्धा पेंशन मिलैया, नहि किछो, नहि कुछ के उपाय, नहि कोइ दै वाला, नहि कोइ सैं बेटा तैयार, नहि कोइ दै वाला, नहि ऑन ऑन के भूख मरै छी, कोइ दै वाला नहि। अपना कमाइ छी दू 1000 2000 कमाइ छी। नहाय सोनाय लए कपड़ा लत्ता कतऽ अहाँ सब धोबै? डबरा सब पोखरि सब छै, ताहि सबमे नहा लै छी। अरे बच्चो डूबि गेलै, मरि गेलै नहाय बेर में। हाँ। नगर परिषद पर बड़का क्वेश्चन मार्क लागैया, सवाल उठैया। अपन सहयोगी के कहबनि जे कनिक अंतिम आ पेन कऽ कऽ कैमरा के कनि सबटा देखेथिन जे ई नगर परिषद के दृश्य अछि जे आब नगर निगम में गेलै तऽ बहरा बड़का शहरी क्षेत्र भेलै, जे पहिले नगर परिषद में सेहो शहरीये क्षेत्र में चलैत है आ ओ शहरी क्षेत्र के आ विकास देख सकै छियै जे हिनका सबके केना छनि रहन सहन। ई डबरा छनि और डबरा से ई सब काज करै छथिन। आ शौचालय लए अहाँ सब कतऽ जाइ छियै? गाछी वृक्षी में जाइ छियै। तऽ वार्ड सदस्य के नहि शौचालय योजना एतेक एलैया तऽ शौचालय योजना नहि देलथि? नहि। 12,000 रुपया जे सबके भेटै छै। कई बेर के लिख के लऽ गेलै, नहि दै है। नहि दैया। की नाम की है? रीता देवी। रीता देवी नहि दै है, लिख लिख के लऽ जाइ है, नहि दै है। आ आब जे छै से फेर चुनाव एलै, आब की करबै? आब जे फेर चुनाव एलै, सब अबै छथि नेता सब। तऽ वोट लेला तऽ सब आबै है आ जीत चाहे तऽ अपना अपना घर में सब बैठ रहे। की सब वादा केलथि है नेता सब बड़का बड़का एलथि है? कुछो नहि। किछु नहि कहलथि? कुछो नहि। की कहलथि है? कल गड़ा देबौ, हमरा वोट जीता, नल गड़ा देबौ, रोड बना देबौ, घर बना देबौ। एहिसँ पहिले ई नहि कहलियनि बाहर चलू? नहि करे बेरमे कोइ नहि दै है। आ ओना कहै है जे हम जीत जायब तऽ फल्लाँ कऽ देबै, चिल्लाँ कऽ देबै, वृद्धा पेंशन दिया देब। आ हमरा सबके देखियौ आब कहिया देतै वृद्धा पेंशन? मरै छी अखनी, आ कहिया देतै? आ देख सकै छियै हिनकर सबके जीवन यापन जे एकटा हिनकर सबके शैली अइ ओ बाँस के बर्तन बना कऽ, बाँस के जे चीज बनैया, सूप, चंगेरा, ढाकी, ई सब कऽ कऽ ई सब अपन जीवन यापन करै छथि। लेकिन हिनकर सबके कतौ ने कतौ टकटकी जे रहैया से सरकारी लाभ पर रहैया, जे हिनकर सबके पिछड़ल ई सब एनाहे शुरुए से छथि, लेकिन एकटा उठै के आगा ऊपर उठऽ के जे एकटा आस रहैया ओ सरकारी लाभ पर रहैया। लेकिन हिनका सबके सरकारी लाभ कतेक भेटलनि से ई दृश्य से ई चमचमाइत बंगला सब जे देख रहल छै, इएह बंगला सब बुझाइत हैत जे ई सब कतेक हिनका सबके सरकारी लाभ भेटल है। कोन कोन सरकारी लाभ भेट गेल भैया? कुछो ने कहाँ मिललै। कोनो सरकारी लाभ नहि? कुछो नहि। तऽ पिछला नगर परिषद में वार्ड सदस्य वाला जे भेल रहे वोट में वोट नहि देने रहियै? वोट सबके वोट दै छियै। वोट दै छियै कि नहि दै छियै? नहि देबै तऽ वोट पर नाम केना रहतै? अच्छा, तब आ वोट के अथी नहि केलथि, लाभ नहि देलथि। सब कहै देबै देबै, कोइ नहि दै। सरकारी अथी शौचालय सब नहि? कुछो नहि। 50 बार फोटो घीच कऽ लऽ लऽ गेल डगरा डुगरी के चटवा के सब चीज के बांस के डगरा से लऽ गेल। खाली प्रलोभ ने फोटो घीच हाँ, घीच फोटो लऽ गेल, कहियो कुछो दै। नेता सब वोट मांगे आबै छथि? आ ओ सब देता जे जीतता? नहि दै, नहि दै हमरा सब मुखिया सब कोइ नहि। बौआ, वोट हमरा दऽ दियौ, तब देखियौ अहाँके की सब ने करबै, फल्लाँ करब, चिल्लाँ करब। की सब देलक? हमरा आर के देखियौ कुछ नहि सरकार, हमरा आर सरकार दै है, हाँ, सरकार लेकिन अगुआ सब जे है चमचागिरी सब से हमरा आर के गरीब के हक मार के माने चमचा सब। गरीब आदमी घर बेगर मरे छी, पानि बेगर मरे छी। देखियौ घर हमारे आपके देखियौ आ कुछ नहि हमरा सबके माने कऽ सकैया, बुझलियै? अखनो घर बेगर गरीब आदमी खाय बेगर मरे छी। सरकारी में राशन नहि में नहि दैया? राशन मिलैया हाँ। आ लेकिन कुछ नहि मिलै, ने घर ने दुआर ने शौचालय ने कुछ ने। अखन जे माने दोसर के में जाइ छी तऽ हम गाड़ी बात सुनै छी बेटी पुतोह आ तब खेत में कलम गाछी जाइ छियै? हाँ, कलम गाछी दोसरा में जाइ छियै तऽ दोसरा गाड़ी बात दैया। हाँ, देबे करत। बुझलियै? आ हमरा आर के लिए सब माने सरकार नहि कुछो देखै छै, ने कुछ बनेतै गरीब के आब आदमी। जे ई नेता सब अबै छथि वोट मांगऽ तऽ की करबै? वोट मांगे ला की करबै? हमरा आर के गरीब के देखबे नहि करै छै तऽ हम कथी देखबै? वोट देबऽ जेबै? वोट देबै तऽ हम देबै वोट। हमरा आर के पहिले घर दुआर के देखौ, हमरा आर के पहिले शौचालय बनाबो, सब कथू हमरा आर के गरीब के जीवन बनाबो तऽ ओकरो जीवन बनबै छियै। हमरा आर के जीवन बना के वोट दै छियै, लऽ लैया आ जीवन बना लैया ओ सब अपन में, आ हमरा गरीबा लोक के माने भूख मरै। सुनियौ एक मिनट, आ जतेक समस्त एक मिनट एक मिनट समस्त मधुबनी नगर निगम में जतेक नेतागण खड़ा भेल छी मेयर आ डिप्टी मेयर में, स्पेशल ओ व्यक्ति सब सुनियौ कि हिनकर गरीबी सबके बात जे छै निकलि रहल है। हाँ कहियौ। केतना बेर हमरा सबके लऽ गेलै, फोटो घीच के लऽ गेलै, के अथी में कऽ के लऽ लऽ गेलै, आ तब जाके कहियो ने हमरा सबके ने माने शौचालय दैया आ ने घर दुआर दैया। देखियौ गामे गामे माने मलिक के, आ तब जाके माने घर खाली एकटा 5 किलो चावल सब दैया। हाँ, खाली हमरा यहाँ 5 किलो चाउर दैया, बस भऽ गेल। पानि अछि? पानि अबैया घर में? पानि आबै है कखन तो 4 दिन पर 3 दिन पर, ताबे टटाइ छी पानि बेगर। आ खाली खाय ला 5 किलो चाउर दऽ दैया, लेकिन 5 किलो चाउर ना कुछ पानि नहीं, पीबऽ ला पानि नहि, नहीं, बुझलियै? शौचालय ला शौचालय कुछ नहीं, रहऽ ला घर घर देखियौ दीदी। दीदी देखियो हमरा आर के घर गरीब आदमी के पैसा बेगर अखनु घर बेगर अखनु बाल बच्चा हिलकै बिलकै छियै। देखियो आ तब जाके हमरा आर के लिए सरकार माने कुछ नहि गरीब के देतै। आ ई गरीबी आवाज है, ई गरीब के आवाज है, देख सकै छियै। देखियो तो पहिले घर में हम सहयोगी के कहबनि जे कनिक एथिन जे ई गरीब के घर है, अगर अहाँ विकास करऽ चाहै छी तऽ एहि के विकास करियौ, करियौ। तहन अहाँ के हैत जे नहि अहाँ विकास के लिए बड़का बड़का आश्वासन पत्र आर वादा करै छियै, तऽ जतै विकास छै ओतै विकास करबै, तऽ ओ विकास कहाँ भेलै? एकटा ई गरीबी आवाज जे छै से एहि गरीबी आवाज के देखियौ, एहि गरीबी आवाज के बुलंद करियौ, एहि करियौ। गरीबी आवाज के पीठी पर अहाँ खड़ा रहियौ, खड़ा रहियौ। तखन अहाँ के सफल हैत। सफल हैत। शौचालय बेटी पुतोह जाइए तऽ दोसर में गाड़ी बात दैया, तैयो जाके हमरा आरके बड़ा दिक्कत होइया। लग में पोखरी है, देखै छियै बाल बच्चा से मरैया, 40-50 साल भऽ गेलै हमरा आरके एहन रहला, आ से हमरा आरके सरकार माने देखे वाला नहि, बुझलियै? घर बेगर मरै छी, पानि बेगर मरै छी, दूगो पैसा बेगर मरै छी, से एक रति हमरा आरके सरकार। आ नगर निगम चुनाव जे चलि रहल है एहिमे हम समस्त वार्ड से जे समस्या छै और जे सही समस्या छै, जे सही गरीबी छै, ककरा गरीबी कहल जाइ छै, ओ गरीबी ढूंढि ढूंढि कऽ समस्त आ जतेक व्यक्तित्व ईमानदार कर्मशील समाज सेवी सब ठाढ़ भेल छी चुनाव में, हुनका सबके लेल हम एकटा आईना देखा रहल छी। बस एकटा मात्र हमर प्रयास है गरीबी दूर केनाइ। और जखन एहि शहरी क्षेत्र नगर परिषद में एहन टाइप के गरीबी है तो फिर उम्मीद की कयल जाय? आ जे समस्त ई गरीब आवाज अहाँ सब देखे रहल छियै जे एकटा एतऽ पानि के लेल जे कहबे कयलहुँ हेँ जल जीवन हरियाली, जखन एतऽ ने जल छै ने जीवन छै, आ जीवन के लेल एकटा घर शौचालय बहुत आवश्यक छै, आ रोटी मकान कपड़ा ई तीन उपयुक्त छै, लेकिन हिनका सब लग मकाने नहि छै। रोटी 2 जून के रोटी आ बाँस के बर्तन बना कऽ जे होइया ओ बेच कऽ ओ सब कऽ लै छथि। शिक्षा, शिक्षा एहि बच्चा सबके देख सकै छियै, जतऽ जीवन नहि छै ओतऽ शिक्षा के महत्व नहि छै, जे बच्चा सब एनाहे एम्हर से एम्हर छै, जतऽ शिक्षा पर ज्यादा सरकार तरफ से जोर देल जा रहल है, लेकिन एतऽ शिक्षा नहि छै। जखन शिक्षा नहि हेतै तऽ विकास कतऽ से हेतै? संतू नगर वार्ड नंबर 9 अछि, जतऽ सही में अगर विकास करऽ चाही जे नेतागण छथि अगर, तऽ ओ आबि कऽ एहि वार्ड में आबथि और विकास करथि, एतऽके समस्या देखथि और विकास एतऽ होबाक चाही। फेर पुनः हम एहने सन कोनो वार्ड में जायब जतऽ सही में विकास के जरूरत छै, सही में गरीबक आवाज छै, ओ आवाज हम ताकब, ढूंढब और अहाँ सबक समस्त सामने देब। आ तब तक के लेल हम अपन सहयोगी संग विदा लै छी। अहाँ समस्त लोकनि मिथिला तक न्यूज देखू आ फेसबुक पर जे फॉलो नहि केने छी से जरूर जरूर फॉलो करी, यूट्यूब पर सब्सक्राइब करी और अपन साथ सहयोग प्यार एहिना दैत रही। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।